सिरहा के मिर्चिया में खुनि कऽ ओनाही छोड़ल गेल नाला में खसि कऽ एक महिला के मृत्यु भेल छै। मिर्चिया नगरपालिका वार्ड नंबर 5 में रहल नाला के खदिया में जमल पानि में डूबि कऽ एक स्थानीय 25 वर्षक रोजीना देवी महतो के मृत्यु भेल छै। रवि दिन भिनसर कल सँ पानि लऽ कऽ घुरि रहल अवस्था में पिछड़ि कऽ ओ खदिया में खसल छल। डूबल देखल गेला बाद मिर्चैया अस्पताल पहुंचाओल गेलो पर हुनका मृत घोषणा कयल गेल छल। नाला निर्माण करबाक कहैत करीब एक वर्ष पहिने ई खदिया खुनल गेल छल। नगरपालिका आ ठेकेदार के लापरवाही के कारण महिला के मृत्यु भेल परिवारजन आ स्थानीयवासी आरोप लगौने छै। एहि बीच मिर्चिया नगरपालिका विज्ञप्ति जारी करैत नाला निर्माण संबंधी काज ई नगरपालिका सँ नहि भऽ कऽ सप्तरी स्थित सघन शहरी तथा भवन निर्माण आयोजना मार्फत भऽ रहल बतौलक अछि। साथे रोजीना के मिर्गी रोग सँ मृत्यु भेल विज्ञप्ति मे कहने छै। एम्हर मिर्चिया अस्पताल देने मृत्यु प्रमाण पत्र मे डूबला सँ हृदय आ फोक्सो के कार्य बंद भेला सँ मृत्यु भेल कहल गेल छै। साथे महतो पहिनहि सँ मिर्गी के रोगी रहल सेहो अस्पतालक रिपोर्ट मे लिखल छै।